देखै छियै जेकरा शादी होइ छै ओकर घरवाला 2-4 दिन में आ जाइ छै और फोन पर फोन करैत रहै छै। और पता नहीं हमरा किस्मत में की लिखल छै, की भऽ गेल है, कहियो फोनो नहीं करै छै। एते दिन से छियै लेकिन एक बार ना फोन करै छै, नहीं ले जाइ छै हमरा। पता नहीं की मन में दिक्कत छै, की भऽ गेलै हमरा से, समझ में नहीं आबि रहल यऽ। ऐसे अच्छा हम नहीं शादी करती तो खुशी खुशी रहती, मुदा शादी कऽ कऽ जिंदगी हम सुकून से नहीं जी रहल छी। किया हमरा साथ एना करै छथिन, किया नहीं एको बार फोनो नहीं करै छै। मन तऽ करैया कि हम केना करत फोन है, अहाँके चाइले चलन नहीं नीक है तऽ फोन केना करत है। बियाह बाप कऽ देलक ससुराल में रहेला, आके नैहर ओबर ले छियै, जेहने बाप या तेहने बेटी, खाली खाइ छी भर थरिया पलंगड़ी तोड़ै छी, जेना लगे हम बाप के नौकर छी कि बना बना के देब अहाँ सबके खाइ ला। हमरा बाप के किया कहै छी भौजी, अरे ओ तऽ कते नीक छथिन, किस्मत तऽ हमर जरल छै जे शादी कऽ कऽ हम नैहर में उगरि रहल छी। अरे ककरा नहीं मन करै छै कि हम ससुरा जाए, मुदा पता नहीं हम जबै कि नहीं। मन तऽ हमरा तऽ लगे अहाँ कहियो नहीं जेबै ससुराल, जहिया से अहाँके बियाह भेल तहिया से तऽ साँय तऽ एगो फोनो नहीं कैलक, तऽ ले के ना जायत। सही बात कहै छी भौजी, सही बात कहै छियै। की भऽ गेलै जे हमरा फोन तक नहीं केलखिन, और लऽ जायके तऽ दूर की बात छै। हमरा तऽ मन करैए कि हम खुद चलि कऽ चलि जाउ, मुदा हमरा बाबूजी रोकि लै छथिन। अरे तऽ जइबो करू ना, हमरो घर तऽ कम से कम खाली करू, हमर साँय कमाई अहीं सबके खिलाबै ला। की करी भौजी, बाबूजी कहै छथिन कि तू नहीं जो, अपने से जेबै तऽ लोग की कहतै कि अरे शादी भेलै नहीं लबे गेलै तऽ खुद से चलि अलै, हमर इज्जत प्रतिष्ठा एनाहिते बीच में रहू, मिल जाए। समझलियै कि नहीं? खाय ला मांग ला, बड़ से झाँक के दुनू बाप बेटी के भगाए। की करी हम, कतऽ जइयै? जाइ छी खाना के बेर भऽ गेल, जाइ छी खाना खाय ला। नाश्ता जे 7 बजे केलियै से अखनी जे 12 बजि रहलै हन, भूख लागि गेल। दाइ गे बुधनी छ गै, देख देख आइ जखनी तखनी तू जे कनिते खींचते रहै छ, आइ नमाज से बात नहीं भेलो से। बाबू बात करते तो हम अते रहतिए कि हमरा शादी कैला बाबू ससुरा बसला ने, मुदा हमरा नहीं लाग रहल बाबू कि हम जिंदगी में ससुरा बस पाए। अब नवहनमा के मन में की चले है की नहीं चले है से नहीं जाए, आइ फोन तक नहीं कर अपना परिवार के, की है मन में से नहीं जाए। अहिना बेटी बोझ होइ छै बाप के, शादी से पहले हम बोझ छलियै, अब तब शादी के बाद हम और बोझ भऽ गेलियै बाबू, तोर और बोझ भऽ गेलियै। केहन तू बात करै छ के बेटी होय पर घर के, आइ नहीं कहे तोरा ससुराल जाही पड़तौ ना। अपन कर्तव्य हम पूरा केलियै, लेकिन रिश्ता जे है एहन भऽ जेतै से हम सोचि नहि सकै छलियै। बाबू एहिमे हमरे गलती छै, हमरे कोनो कमी हेतै, जेना हमरा साथे भऽ रहल छै। भौजियो हमरा भला बुरा कहैत रहै छै, गाँव के सब लोग हंसैत रहै छै कि शादी भऽ गेल अहाँ कहिया जेबै, हम केकरा की जवाब दिए। से तऽ सहिए कहै छै, भरि गाँव के लोग हमरा ताना मारि रहल हँ कि धोरा बुढ़वा के बेटी जे है कते दिन से लहिरा ओगरने है, सासुर किया नहीं जाय है। अब लोग सब की जवाब हम दिए, की जवाब दिए? हम तऽ अपने छी हमेशा जे सोच में पड़ल रहै छी, चिंता में पड़ल रहै छी जे की होत हमर बेटी के की। बाबू, खाय दे तू। मन करे कि हम खुद से चल जाओ। नहीं, तोरा गिर के नहीं जाके हो, बुझलही? हमरा पहले खुद ओतऽ पर जा दे। हम अखने जाइ छियै का नमाज से पूछे जे की बात है जे अपन परिवार के यहाँ छोड़ने छियै का, किया ने फोन करै छियै, किया ने ओकरा जे गौना कऽ कऽ लबै छियै, है ना? तें दुआरे दाइ तू नहीं कान, धीरज बांध, सब चीज ठीक भऽ जेतौ। जाइ छौ अखने तोरा सासुर, समधी से बतियेबै सबटा बात हम, बुझलही? आ जेना है तेना तोरा बिदागरी करा कऽ से हाँ बाबू, लऽ जेतौ। जे भी गलती होते हमरा से कहिया उ सब माफ कऽ देते, हम और ज्यादा दिन नैहरा में नहीं रह सकै छी बाबू। ठीक ठीक है, चलै छी, जो आराम कर। गाँव में फलवा खरीद सब आवे है ना तो हमरे मचना पे आके बैठ जाए है आ तोड़ देलक मचना के। एते मुश्किल से हम बनेलो छल, आबै छली कतौ से मचना पे बैठल छली, सीधा तोड़ के रख देलक हन। ई नहीं कि टूट गेल तऽ कनि ठीक कऽ दी, से नहीं, हम चलत रहल धिया पुता आके ओकरा एहन तोहन हम कऽ दू। पूरा गाँव के धिया पुता हुमैत हुमैत के तोड़ देलक हन। 101 बार कहै छियै कि रे बौआ एहि पर नहि चढ़ल कर, नहि हम चढ़ल, इंसान के तरह बैठल कर कर, आ से नहीं तोड़ के रख देलकै हन। अब कहू तऽ केना हम ठीक करू? कते मेहनत से हम बनेने छलहुँ एकरा, कते मेहनत से, आ से तोड़ के रख देलक हन। अब एगो एगो के हमरा निकाले पड़त, तब हमरा फिर से मेहनत करे पड़त एकरा बनाबे के लिए, बनाबे के लिए मेहनत। बाप रे बाप, एनाहिते हो जाए कुछो, जा तक मेहनत नहीं करू ता तक किछु नहीं होए वाला छै। आ हमर बेटा देखा ना मगला सरबा कतऽ रहै आ से नहि जान, एक बार भी नहीं आवे कि हाँ हम बाबू कतऽ है जाइ छी देखे लए, से नहीं। अकेले हम मर्द रहै छी, माल महीष देखू, खेती पथारी देखू, सब अकेले हमरा करे पड़े है, अकेले। किया नहि कहै अपना बेटा के? किया नहि कहै है? यौ, यौ पति तोरा समझी। अरे आय, शरम विचार अहाँ के नहि होइ है? शरम आय, बेला जा निर्लज्जा कहीं के? हे, अहाँके की भऽ गेल समझियौ? कथी अब भऽ तऽ गेल? हमरा गाड़ी आ अरे गेल। हम बेटी के बियाह कथी लए केलियै? कथी लए केलियै? अपना घर में रखे ले, अपना घर में रखला बेटी के बियाह केलियै। अहाँ के छोड़ब नहि, एहन तोहन कऽ देब। हे, फौदारी जुबान कऽ पे देब। लगाम दऽ के बात करू। हाँ, यहाँ जुबान अरे, केस गरिया अहाँ रहल जुबान छी। पे लगाम दू अहाँ। हाँ, हम की केलहुँ ये? ई छोड़ के भीतर में यहाँ के ढुका देब। अहाँ के दादा की दऽ के की भीतर बुझाइ छै यहाँ? हाँ? एना फट पे उड़े लागल हन। फ्री में दहे दे रही यहाँ के, फ्री में दही दे रही। हे, केकरा के नहि दहे दै छै? रुपया की- लऽ के की भऽ तहिया गेलै? लेलियै का? रुपया लऽ के भाई, तहिया लेलियै। बात की भेलै बुझबै तहने ने। की अहाँ के हम- लड़े लगलू? से यहाँ के की बात देखा नहीं भेलै? है। अहाँ के मोतिया बिन छाड़ने है का? हम अहाँ घर के में रहै चक्कर छी, मारल यहाँ के। हम घर में रहै छी। हाँ? हाँ, हमर और काम धंधा नहीं है, बस एक बार जाइ छी सुबह में खाना खाय ला आ शाम में खाना ई खाय छह ला। महीना भरि दिन के तऽ बाहरे हम धन रहै छी लागि हम। गेल। हमर बेटी लहरा में जाके जे है, आँय, गठजोड़ के बैठल है। से हैं? अहाँ ना यहाँ के के बेटी- बेटा फोन करे है, ना बतियाए है, ना ओकरा गौना कऽ के देखू, लबै है। हमर काम छलै बेटा के बियाह कऽ देलियै है ना। अब उ सरबा अपना घर वाली के केना रखता केना नहीं रखता से भाई में हम की करिए? हाँ, परिवार ओकर ने घर भेलै यौ। में कथी कहै छै घर में? बाप के अलुआ करै छियै? हाँ, किया समझबै छै बेटा के? हम अब की समझे, बच्चा है, दूध पीबा बच्चा है कि आब से आज सीख जो। अब देखू, ओकरा शादी आब बियाह ओना कऽ नहि देलियै। हो। बिना हम केस केना छोड़ब ना अहाँ पर। ए, जा, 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 गिदड़ धमकी हमरा नहीं दिया, हम एक गिदड़ धमकी से नहीं डराइ छी। गिदड़ देखू, धमकी है? हाँ यौ। दहेज के रुपया ले तखनी कहाँ चले यहाँ? कहाँ चलिए? कथी हमर देलियै बेटा अहाँ? पढ़ल कथी लिखल है। देलियै? हमरा यौ, एते यौ। रुपया दू, एते सोना दू। कथी देलियै अहाँ? हाँ, कथी देलियै? कथी देलियै? आँय? कहले कि दिन सएह पर। देखू, हम अहाँके समझाबै लए एलहुँ हेँ तऽ पढ़ू, बुझलियै? बेटा से अहाँ बतियैयौ जे की चाहै है आ की नहि चाहै है, नहि तऽ हम आगे बढ़बै। रे दिल्ली से नहि होतै तऽ हाई कोर्ट देबै हम। हाँ। देखू धोरा बाबू, शांत रहू, अहाँ साथे में रहब हमरा आ साथे में दुनू गोरा घर चलू। आ पूछे छियै कि कथी तकलीफ हो तोरा घरवाली से, आ तोरा घरवाली के तोरा से कथी तकलीफ हो से हमरा बता, आ आगे जे होते निर्णय उ निकालल जेतै। आ अखन अहो तेज गर्मी बतियेबै, हमहूँ तेज गर्मी बतियेबै, ताहिमे कुछ होय वाला छै से कहू ने। नहि बतियेबै। आँय, गुस्सा नहि होइ छै गार्जियन के? मानलहुँ, मानलहुँ, हर गार्जियन के गुस्सा अबै छै। अहाँ बेटी वाला छी, अहाँके तकलीफ होइए कि जमीन जथा बेच के बेटी के विवाह केलहुँ, हम बुझै छी, दर्द बुझै छी, मगर आगे किछु बात बुझबै तहने ने कुछ एक्शन लेबै यौ। कि आगे सीधा अहाँ गर्मी तेज बताबे लगलियै। अहाँके बुझै अरे हम घर में नहीं रहै छी, 100 बार हम एकटा कहलहुँ। बेटी के बाप छियै हम। आँय, कतबे कर्जा भी हम उठा के बेटी के शादी हम केने छलहुँ। ओ हम सब जानै छी। आ भरि गाँव के लोक छिपल हमर छै ताना हमरा मारे सब। जे बियाह कऽ कोन फायदा भेला, एते दहेज के कोन फायदा भेला जे बेटी तोर लहिरा में हक। उएह बात में पूछब अपना बेटा से, आखिर कोन बात के तकलीफ छौ, किया तोहर कनिया नहिरा बसै छौ? हाँ, तऽ चलू। जानबै तहने ने। चलू पूछू। चलू। चल। हमर देवर जी के किनल है साड़ी, ननद हम तऽ झाड़ के चलब, ननद हम तऽ झाड़ के चलब। हमर देवर जी के किनल है साड़ी, ननद हम तऽ झाड़ के चलब, ननद हम तऽ झाड़ के चलब। कहलिए मंगला बौआ, हाँ। एनाही हमरा से प्यार करैत रहबै न? अरे केहन बात कहै छी भौजी, अहें कारण तऽ अपना कनिया के नैहरा में छोड़ने छियै एखन, आ ओकरा गौना करा के नहि लाबै छियै। वएह ठीक रहतै, वएह ठीक रहतै। ओ धोछी ओहे लायक है। पता या मंगला, जहिया से अहाँ के भैया से शादी कैली तहिया से ओकरा पर हम खुश नहीं छी। अहाँ के जे देखलहुँ बराती में तहिया से अहाँ पर दिल चल गेल और अहाँ से प्यार करे लगली। चुप चुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, तुम लाख छुपाओ प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा। कहलिए यो बुआ, एना ही सब दिन हमरा से प्यार करबे कि नहीं? अरे एकदम करबे, केला कि टेंशन लै झूठे? छी? केहन बात कहै छी भौजी? एगो बात कहू, की? उ धोछी निराशी के नहरे में रह दियो, अरे नीक रहते बाप के देहरी निपते। हम तऽ इहे चाहे छियै कि उ सब दिन के छोड़ के हमरा से बियाह कऽ लू। मंगला देखियौ देखियौ, यहाँ दुआरे तऽ हमर बेटी के जे है लहर में बैठे नहीं है, किया तक तऽ भौजाई से टर्म चल रहले है, आँय? ओ। भौजाई से फसल है, त्या दुआरे हम बेटी के देखे नहीं चाहिए, आ ना हमरा बेटी के विदाई करा के लबै है का, आँय? कमीना, तू एते बड़ा गलती करे छा, हाँ? तू एकरा थाली में तक्कल छलो तो हमरा पहले कहता नहीं तो हम इनका बेटी से विवाह करबेतियो सरवा। वएह कहियौ ना। एगो के जिंदगी बर्बाद कर देली एकरा चक्कर में। और अहाँ केहन छी, हाँ? अपन घर वाला छोड़ के आ देवर से अहाँ टाका भिड़ा रहली हन। हम जेहन छियै ओइसन ठीक छियै। खबरदार, जुबान पे लगाम दिया, ये दाइ, ये हमर घर छै। केहन भऽ गेल हमर बेटी के घर उजारे पर तू तुलल छै का? आँय? हमर बेटी के घर उजारे पर लागल छै। बाबू हमरा एगो बात बताबा, उ बेचारा के पनीर नहीं निक लगे है, ओकरा खस्सी के मांस निक लगे है, त तू ओकरा मना क देबू? आँय? उ बेचारा के खस्सी के मांस खाय के मन है आ तू कहू पनीर में जायला त बेचारा पनीर हमर केना खाय? बेटिया धला है, आँय? हमर बेटिया धला है का? तोहर बेटी देखे सुने में बुढ़िया लागे है, तोहर बेटी एकरा लायक नहीं छै, तै दुआरे ई हमरा से प्यार करलक। क्या खबरदार, अगर हमरा घर में हमरा खानदान में एहन तरीका के अगर चलबै तो घर से निकाल देब, छी, छी, छी। बिसरि जाब कि अहाँ हमर बड़की पुतहु छी। अरे अहाँ केहन छी, बड़ भौजाइ छी अहाँ, बड़ भौजाइ में दाखिल होइ छै, अगर छोट दियो रहै छै तऽ ओकरा बुझाबै छै समझाबै छै, गलत राह पर चलै छै। नहीं बौआ, एहन चीज नहीं करू, ओहन चीज नहीं करू, समाज देखत तऽ उलहन देत, हंसत दुसत, बाप के पगड़ी उछल जायत। आ से अहाँ सब छोड़ के आ अहें बड़ होके गलत काम कर रहलियै हन। आँय, तऽ दोसर की करतै? हंसते दुसते नहीं है। हाँ, अहाँके समझाबे के चाही, आ मगर अहाँ सब छोड़ के आ ई गलत कदम उठा लेलहुँ, अपन घर बर्बाद करै छौ, साथ में एकरो घर बर्बाद कऽ देलियै अहाँ। नमहान, इधर आओ, इधर आओ, अहाँके बुझे के चाही। जहिया हम अपन बेटी के हाथ अहाँके धरा देलहुँ, ओकर माय बाप ओकर पति सब अहीं छियै का, पूरा जिम्मेवारी अहींके ओकरा ऊपर है। आ हमर बेटी सासुर छोड़ के लहिरा ओगर नहीं है से किया? आ इएह दिन देखे खातिर हम बियाह शादी करियै अपना बेटी के। यदि अहाँके भौजाइ से छल कोनो गलत संबंध तऽ हमरा कहि दितौ, अपना बेटी के विवाह शादी हम नहीं करतियै, नहीं करतियै, गड्ढा में बेटी के नहीं दिया देतियै हम। आई डार्लिंग, क्या इन लोगों का बकवास सुन रहे हैं? चलिए ना रूम में। हरामजादी कहीं के, वो हमर जिंदगी बर्बाद करेला, हंसत खेलत हमर परिवार के तू उजाड़ देला। हर हमेशा हम तोहर बात करते लियो, तू जे जे कहली से हम कलियो, लेकिन आप तोहर एकटा बात नहीं हम करबो। बहुत तोरा इज्जत कर देलो, बहुत तोरा मान सम्मान कर देलो। आपका कहने का मतलब क्या है? एकरा कहने का यह मतलब छै कि एकर अहाँ घर बर्बाद कर रहलियै हन, सीधा बात समझ लिअ। अहाँ जे कह रहलियै हन, ऐसे कते लोग सीखतै आ आज कते एकटा घर बेटी बर्बाद के बाप होतै। हमरा सामने में गिड़गिड़ा रहल है, जबकि ये हमर बाप दाखिल छै, ये हमर ससुर ने बाप दाखिल, आ जे हमरा सामने में झुक रहल छियै। ई चीज अहाँ के पहिले सोचे के चाही। अरे जब अहाँ के शादी नहीं भेल छलै त अहाँ की कहै छलियै? भाभी अहाँ ई छी उ छी, अहाँ के लेल जान दे देब। आइ की भऽ गेल? जान अरे हम अहाँके की जाने क्या गेलियै कि भऽ अहाँ गेल? के नियत में खोट है। बौआ, एक मिनट। अहाँ बात चलन छी बिहार से, हम की जाने गेलियै? एक मिनट। अहाँ के समझावे के चाही कि देवर केना ना काज नहीं करे के चाही, लेकिन सबसे बड़का घटिया अहाँ निकली। अच्छा बाबूजी, तो मर्द किया हमरा तो से गलती रास भऽ गेल। लीला और औरत किया तो करेक्टर ढीला ना, अपन पत्नी याद आ गेल। बस करू, ज्यादा नहीं बाजू। देखो। अखनी एके चटकन मारली हन, फिर आगे बात बढ़ जाए तो फिर हमरा बीच में नहीं बाजब। तै दुआरे अहाँ शांत रहू, इहे में भलाई है। आ हो सके तो अपना पति से प्यार करू, हमरा से नहीं, समझ नहीं बाप रे वाह, हमने सोचलहुँ कि हमरा घर में एहन लीला होत। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै, बहुत बड़ा गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ देथिन, हमरा माफ कऽ देथिन। नमहान, माफे माफे कर, माफे माफे। हमर बेटी राति दिन अहाँके जे चिंता में पड़ल रहैया, हमेशा मोबाइल के निंघाइत रहैया जे घरवला कहीं मिसो कल मारत। आइ हमेशा बेर धेने रहे हुकुर हुकुर के कनैत रहे। जाके ओकरा गहुना करा के लबियो, नहीं तऽ बेटी हमर जीते जिंदगी मरि जेतै। हाँ बौआ। हम अखने जेबै, अखने चलू, अहाँके साथ हम चलै छी, हम गहना करा के लेबै, अखने चलै छी। समय देखू, ई बात हमरा पता नहि छल। अगर जँ हमरा ई बात पहिले पता रहितै ने तऽ आइ ई दिन अहाँके नहि देखे पड़ित, नहि देखे पड़ित। कहलो बाबू, हमरा माफ कऽ दिअ, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलै। सही बात तू कहलो, सरासरी गलती एहिमे हमरे छै। अरे देवर तऽ बेटा समान होइ है, और बेटा के साथ एहि तरह के बात करते तऽ गांव समाज के लोग की सीख देते? कहते कि देखो भौजाई और देवर के की संबंध है। ताहि दुआरे बाबू हमरा से गलती भऽ गेलो, माफ कऽ दऽ। कहलो मंगला, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेल, जाओ अपना परिवार के गौना करा के लिअ, जाओ। हमर बेटी के, हमर बेटी के घर बस जाए, और कुछ नहीं हमरा चाही, कुछ नहीं चाही। समझी? हाँ, जे समझ। कुछ गलती सलती बजा गेल होते ओकरा माफ अरे करू। देखू, माफी अहाँ तऽ बड़ छी, अहाँ किया माफी मांगै छी? माफी तऽ हमरा सबके मांगबाक चाही। एते बड़का हमर बेटा गलती कऽ देलक। हँ ठीक है, समझ जाओ, हमर पुतौहके आ खुशी खुशी विदागरी कऽ देबै। अरे हमर पुतौह नहि, हमर बेटी छै, तेने अहाँके बेटी तोहने हमर बेटी। ठीक, चलू। जाओ। ठीक है, चलै। जाओ। पता नहीं अभी तक नहीं बाबूजी एलखिन, गेलै कखने, की भेलै नहि भेलै से अभी तक नहीं एलै। की कहू, कहाँ रहि गेलखिन बाबू? बाप रे बाप, एनाहिते सोगाल पड़ल रहू, समझलिए कि नहीं? बताइए तो, पानी आने ला बोले से एक डल पानी नहीं एकरा लेल पार होले हन। खाली भर भर थरिया भर दिन खाते रहू। भौजी, अहाँ एना किया बाजैत रहै छी? अरे कैला ने बोलब, बाप जे गेल कहाँ नहीं। पर मरे जरे ला। ये बुधनी हाँ या बाबू। नेमहान एलखुन हन तोरा विदागरी करावे ला। नीक रहू भौजी, गोर लगै छी। नीक रहू। की तकलीफ छल अहाँके हमरा से जे हमरा फोनो करे तक बंद कऽ देने छलियै? अरे कोनो दिक्कत नहि छलै, कोनो तकलीफ नहि छलै, बस इहे छलै कि हम कनि गलत रास्ता पर भटकि गेल छली, लेकिन बाबूजी के बात से हम समझ गेली, सुधरि गेलहुँ और सही लाइन रास्ता पर पकड़ि गेली, सही लाइन रास्ता पर हम चलि एलहुँ। आब देर नहि लगाउ, चलू, अहाँके हम विदागरी करा के लऽ अरे चलै छी। नेमहान, एतना दिन अहाँ की करै छलियै? हाँ, देखत हम अपन ननद के कितना उल्टा पुल्टा बात सब हम बोले छली, गांव समाज के आदमी सब हमरा सबके दूसै छै। भौजी, भऽ जाइ छै, जब तक बेटी कुमार रहै छै ने तऽ इंसान के बोझे लागै छै, आ बियाह भऽ जाइ छै तऽ बियाह के बाद बुझै छै कि मन हल्का भऽ गेल, बोझ हटि गेल, लेकिन बियाह के बाद जे बेटी रहे लागै छै ने तऽ आओर बोझ भऽ जाइ छै। ताहि दुआरे आब जे दिक्कत सिक्कत भेल एहिके तरफ से हम माफी मांगै छी। ठीक है, अहाँ माफी नहीं मांगू। अहाँ हमरा लेबे ला गेली, ई हमरा बहुत बड़की खुशी है। अहाँ माफी क्या मांगे छी? जो दा, माफी तऽ हमरा मांगे के चाही जो कि कुछ हंसी खुशी से अपन जिंदगी बसा। छलै। चलू कपड़ा दाइ, लत्ता चलू। लिअ, जा, सब अपन किछु लिअ। अथी साइकिल चलू। चलू। रोज पाहुन सपना देखे छलै हमर बेटी जे किधर होकर हमारा पति आयल, किधर होकर आयल, हमर पति हमार लऽ जाए। चलू, बुझलियै? आउ, शुक्रवारी, मंगलवारी, चलू। 16 सोमवारी केना नहि छोड़लक। चलू। अहाँ खातिर सब पबनी करै छै। जा। बाबू, नीक से रहिया। खुशी रह, खुशी रह, सुहागवती भव। चलू, गोर लागै छी भौजी। नीक रहू। हे नेमहान, नीक से रखबै हमर ननद के। ठीक है भौजी, ठीक है बाबू, चलै छी। जा। चलै छी भौजी, चलू। नीक जगह से रहब, झगड़ा उगड़ा नहीं करब। कनिया। हाँ बाबू। जाओ, खाना निकाल, खाना निकालो, हमरा भूख लागल है, खाना खा। ठीक है, निकाले छै। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? अहाँ सब की देख रहल छियै? देखलियै हमरा बेटी के बुझियौ घर उजड़ि गेल छलै, बुझलियै? कहाँ दू नमहनमा छलै भौजाइ से फंसल, ताहि दुआरे हमरा बेटी के जे है ने विदागरी करा के लऽ छलै ने बातचीत करै छलै, बुझलियै? आ हमेशा के लेल छोड़ि दै छलै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर नमहान केलखिन ओहन गलती भूलो के नहि करब। जकरा विवाह कऽ के लेलियै हन ओकरा जिंदगी भरि साथ रखियौ, ओकरा दुख नहि होइके चाही, तकलीफ नहि होइके चाही, बुझलहुँ?